और मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विद रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आज जे छै से हम BPSC tier 4 के तहत अहाँ सभक बीच जे छै से हरिमोहन झाके मर्यादाक भंग कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। 2-3 दिनसँ हम मर्यादाक भंग कथा कहि रहल छी, चूँकि लम्बा छै ताहि दुआरे जे छै से हम एक दिन सभटा नहि कहि सकै छी, वीडियो बहुत पैघ भऽ जेतै तैँ। तऽ ठीक छै, अहाँ सब ध्यानपूर्वक सुनै जाइ जाउ आओर नीक लागत तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ देबै, किएकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनू। आइ जीवनमे प्रथम बेर ई दृश्य देखि विस्मय विमुग्ध भऽ गेलाह। चौधरी जी जे छलखिन हेँ पाहुन, तिनका बारेमे कहि रहल छी। युवती अपन जलखै समाप्त करैत कहलथिन जे अहाँक बचनू किछु पहिने बजा अनलक। बेस, कोनो हर्ज नहि। अहाँ तावत बैसू, हम 5 मिनटमे सभटा ठीक कऽ दै छी। ई कहि युवती हुनका एक छोट चौकी पर बैसा मुँह धोबाक हेतु एक लोटा जल देलखिन। आसन लगा कऽ थारीमे भात साँठय लगलखिन। एहन अभूतपूर्व दृश्य देखि कऽ स्त्रीगण दाँत पर जीह काटय लगलीह। पंडिताइन तामसे भूत भऽ गेलीह आ बारंबार पछुआड़ छलै ततयसँ खखसय लगलीह। अभिप्राय ई जे पाहुन, कनियाँ तऽ सहजहि बताहिए छथि, परन्तु अहाँ तऽ सज्ञान छी। आबू जा कऽ कनी काल दलान पर बैसू। जखन ठक सभ ठीक भऽ जेतै तखन आबि कऽ खायब। ई बतही कोना परसत, नहि परसत, की देत, नहि देत तकर कोनो ठेकान छै? परन्तु पंडिताइन खखसिते रहि गेलीह। एम्हर कर्णपुरवाली कनियाँ बेस व्यस्त भऽ चौधरीजीक संग गप्प करैत हुनका भोजन करबय लगलीह। पछुआड़मे पंडिताइन छाती पीटि-पीटि कऽ बाजय लगलीह, बाप रे बा, ई कलजुगही जुग जीति लेलक। एहि घरमे आइ नाक कटबा देलक। हमरा लोकनि एना करितहुँ तऽ सासु जिते जी खाधिमे गाड़ि दितथि। कोनियाँसँ एक गोट दियादिनी फुसफुसा कऽ बजलीह, कुलबुड़नी नाश कऽ देलक। हमरा सभ भरि थारी भात जाँति कऽ परसितहुँ, ई छुच्छी तऽ पाव भरि चाउरक भात देलक अछि। बाप रे बाप, पाहुन मोने-मोन की कहैत हेथिन? देखियौ यै दीदी, तरकारी जे चीखि कऽ दैत छै, हथकट्टी जीह नहि सहै छै। हे देखथुन, सभटा तरकारी एके थारीमे परसि देलक। हमरा लोकनि 60 टा बाटी लगबितियनि।